आदरणीय दर्शक लोकनि, अपने सम्पूर्ण गोटेके पुनःसँ दशौर्य मिथिला डॉट कॉम द्वारा संचालित कार्यक्रम चुनावी प्रसङ्गमे स्वागत अछि। एखन आबयवला बैशाख 30 गते स्थानीय तहके चुनाव होबय लागल अछि। ओहिके लेल जनकपुर धाम सहित देश भरि चुनावके माहौल अछि। चुनावमे व्यस्त भेल नेता लोकनि सब अखन घर घर जाकऽ अपन अपन विजन, अपन अपन जे आबयवला नेतृत्व चयन किया करत जनता, ताहि हिसाबसँ अपन अपन विजन प्रस्तुत कऽ रहल छथि जनताके घर घरमे जाकऽ। एहि क्रममे आइ हमसब पुनःसँ उपस्थित भऽ चुकल छी एक गोटे नेताके सङ्गमे, हुनका आमन्त्रित कयने छी आ ओ रहल छथि तराई मधेश लोकतान्त्रिक पार्टीक दिससँ नेत्री विभा ठाकुर जी। सबसँ पहिने कार्यक्रममे हुनका स्वागत करबै आ ओ छथि तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीके दिससँ उम्मीदवार सेहो छथि, जनकपुर धाम उप महानगरपालिकाके मेयर पदक उम्मीदवार छथि। तऽ सबसँ पहिने विभाजी, अपनेके कार्यक्रम चुनावी प्रसङ्गमे हार्दिक हार्दिक स्वागत अछि। धन्यवाद। विभाजी, अपनेके लेल सबसँ पहिल प्रश्न, जनकपुर धाम उप महानगरपालिकाके मेयर पदमे उम्मीदवारी किया देलियै अपने? देखियौ, हम हर वक्त शोषित पीड़ितके लागि आवाज उठबैत रहलियै जी। तब एम के ई 5 सालके जे जीतलवला जे समय रहलैए ओ देखैत फेर हमरा लागल जे एम कि अगिला बेरमे उपमेयरके बहुत महिलाके टिकट मिलल रहै जी, तऽ हमरा आशा रहै जे कोनो ने कोनो महिला मेयरमे जरूर अयथिन, लेकिन देखलियै जब मेयरमे कोइ उम्मीदवारी नहि देलखिन जी, तऽ हमरा लागल जे हम सब दिन आवाज उठबै छी, महिला अधिकार कर्मी सब सब दिन आवाज उठबै छै जे नेतृत्व तहमे महिला कैला ने, तऽ हमरा लागल जे नहि, आब हम मेयरेमे उम्मीदवारी दी जी, जे होतै से देखल जेतै। ओकरा बाद की भेलै जे ई मेयर पदमे उम्मीदवारीके लागि गठबन्धनके सरकार जेहो उपमेयरमे अगिला साल रहै सेहो खतम कऽ के एगो पुरुषके दऽ देलखिन। तऽ सबसे पहिले तऽ हमरा ई दिमागमे आयल जी। जे जब पुरुष जे चाहतै सेहे हमरा देतै, तऽ सबसे पहिले हम एकरा आधा जनसंख्या, जते जनसंख्या ओहिसँ आधासँ बेसी जनसंख्या महिलाके रहितोमे मतलब न महिलाके प्रेमसँ कोइ सीट दै छै आ न जे 33% हइ सेहो खोसि लै छै। जी। एहि दुआरे हमरा लागल जे उम्मीदवारी दी। दोसर बात की है जे एहिसँ पहिलेके मेयर जेहन जेहन काम केलखिन हँ, हमरा तनिका केना केना मतलब हमरा नहि पसन्द पड़ल। शिक्षाके क्षेत्रमे देखियौ, स्वास्थ्यके क्षेत्रमे देखियौ, ई फोहर व्यवस्थापनके क्षेत्रमे देखियौ, खेलकूदमे देखियौ, हमर सबके जेनाकि ई तऽ शहरी बेल्ट है, लेकिन कनरपट्टी, भोल, ई सब तऽ मतलब ग्रामीण भेग भी है ने हमरा सबके। तऽ कृषिके क्षेत्र देखियौ, साराके सारा चौपट भऽ गेलै। ने किसानके समयपर बीज बिल मिलै छै, ने हमसब अपना बच्चाके बढ़िआँ शिक्षा दऽ रहल छी। अभीके समयमे बाल पेटीमे बच्चा सब जे रहै छै जी। तकर शिक्षा दीक्षाके एते अभाव देखलियै, तऽ हमरा लागल जे जेना हम मेयरमे जैती तऽ ई सबके सुधार करिती। कि कैलाकि तऽ सब दिन हम समाजेमे रहली आ समाजमे जे विकृति रहै तकरे लागि सब दिन आवाज उठैली। तऽ हमरा लागल जे ई सब बात हमरा मालूमे है समाजमे की की विकृति है, हम जे स्थानीय तहमे की की विकृति है जी। जे हमरा लागल जे हम सुधार कऽ सकै छी। तऽ हमरा पास तऽ ओते पैसा नहि है, लेकिन जहाँ पैसाके भण्डार है आ जैसे हमसब काम कऽ सकै छी जे सरकार द्वारा है, ओ तऽ हमरा कमसँ कम ओहि जंग जायब तऽ चलाबेके तऽ मिलत, ओहि द्वारा तऽ हम किछु कऽ तऽ सकै छी। ताहि दुआरे हमरा मेयरमे उम्मीदवारी देबैके मन भेल। जी, एकदम अपने जोर देलियै जे पहिलका सरकार बहुत ठाउँ पर काज करऽ नहि सकलै, तऽ अपने एहिसँ पहिनहु 5 वर्ष देखलियै, 5 वर्षके भीतरमे एकटा जनताके हिसाबसँ सेहो अपने दबाव दऽ सकै छलियै, किया नहि स्थानीय सरकारके दबाव देलियै? कैलाकि जनताके तऽ अधिकार छै, सब चीजके अधिकार छै। अपने एकटा नेत्री सेहो छियै, समाजके नेतृत्व करै छियै, तऽ अपने ई 5 वर्षमे किया नहि हुनका सबके दबाव सिर्जना कऽ देलियै? एगो बात शायद हम अहाँ सबके कहै छी, हम पार्टीके भीतरमे रहितो भी जी। हम कहियो एस मैन बनिके नहि रहलियै। हम विभिन्न समयमे विभिन्न जे जे गलती भेलै हम ओहिके लागि आवाज उठेले छी। हमर स्टेटस कोइ भी देख सकै छी। हम हर वक्त जे गलती भेलै से हम गलती बोललियै। इवन कि हमर सबके पार्टीके जे राष्ट्रीय अध्यक्ष रहथिन ओ अगर एकल निर्णय सामूहिक एकल नेतृत्व सामूहिक निर्णयके बाद जे भेलै लोकतांत्रिक पार्टीमे अलोकतांत्रिक निर्णय भेलै ओहूके विरुद्धमे, चाहे महिलाके कोई प्रमुख सीट पर नहीं देले होय, मंत्री बनेला नहीं देले होय, चाहे एडीबी के जे बात रहल होते ओहूमे, चाहे पार्टी के भीतर में भी जे काम भेलै जितला के बाद जे नहीं केलखिन, तऽ हम विभिन्न समयमे हम आवाज उठबिते रहि गेलियै। आ शायद ई चीज अहाँके हमरा मने मालूम होत और हर आदमी जनै छै ई बात जे विभा यस मैन नहीं है। कोनो अन्याय अत्याचार गलत भ्रष्टाचार के विरुद्ध में चाहे वो हमर अपन परिवार के भी आदमी केला न होय, हम नहीं सहल छियै। हाँ, हम एगो तऽ जरूर रही जे हम पार्टी के भीतर में रही, लेकिन हम आवाज उठैले छियै। हम जहाँ भी ई बात कहले छियै जे ई गलत काम भऽ रहल है और जनता से भी जे कहै ताहिमे हम लाइक कमेंट कैली छियै जे नहि ई गलत है। जी, जहन अपने कहै छियै जे हम दबाव सृजना केलियै, एक हिसाबसँ इएह कहि रहल छी अपने जे हम केकरो यस मैन नहि बनलियै आ जतऽ हमरा गलत लागल ओतऽ हम बात उठेलियै। हुनकर सबके ताहिके बादके एक्टिविटीज की रहै? अहाँ ओकर एक्टिविटीजके कारण नहि देखलियै, उहे एक्टिविटीजके कारण पार्टी दू भऽ के कंपनी बनि गेलै। कंपनी बनि के हमरा टिकट नहि देलकै। 27 साल के लगानी हमर कहाँ चलि गेलै? 27 साल के लगानी हमरा मेयर में उम्मीदवारी देलखिन। पार्टी तऽ अगर कहिते वार्डो सदस्य में जाय ला तऽ हम जैतियै ना। पार्टी तऽ हमरा एकदम 27 साल के लगानी व्यर्थ कऽ देलकै। तब ना हम बुझलियै जे नेतृत्व परिवर्तन करे के लागी नेतृत्व में जब तक हम नहीं रहबै तब तक हमर बात नहीं मनतै। आ जनता के साथ है, हमरा साथ जनता हमरा चाहि रहल है। एगो बात बताउ तऽ हमरा से कोनो सीनियर आदमी के अगर टिकट मिलल होय तऽ हम ओहि दिन से गुलामी करी केकरो? आखिर की बात है जे विभा ठाकुर के बार बार टिकट नहीं मिलै छै? हम आइ तक कोन चुनाव में गलती कैले छियै? हमरा केकर पहचान के जरूरी है? हम तऽ हर वक्त जनता के सामने छियै, जनता के लागी करि रहल छियै, पार्टी के एगो वफादार सिपाही बनि के रहलियै, मधेश के आंदोलन में मुद्दा के साथ रहलियै। अब हम मुद्दा से के साथ रहै छी, जिता दै छी, वहाँ जाके ओ सब बेच लै छथिन। अब हमरा अहाँ एहि रूप से केना लऽ सकै छियै? जी, एकटा बात, ई बात अपने कहलियै मेयर में पार्टी हमरा संगे बेईमानी केलक, ताहि हिसाबसँ अपनेके कहनामे आयल, अपने असन्तुष्ट भऽ कऽ ई पार्टी छोड़ऽके या पार्टीसँ दोसर पार्टीसँ टिकट लेबऽके ई एकटा पार्टीगत विषय भऽ गेल। ई काज जे अपने कहलियै जे हम जनता लग पहुँचलियै ई चुनावी के घर दैलोके दौरानमे, तऽ अपने समस्या सब देखलियै। ई समस्या सब एकटा समाजमे लागल अभियानकर्मी समाधान कऽ सकैए कि नहि? की लगैए अपनेके? देखियौ, अभियान जी अभी के जे अभियान के रूप में समस्या के समाधान होते, लेकिन जे सब अयलखिन अभी चुनाव में पैसा खर्च कऽ के, शायद उ पैसा ई अभियान में जे लगेले रहितथिन आ तब जे आयल रहितथिन तऽ ठीक रहली। हम ओते सक्षम तऽ नहि छियै। 27 साल से जिंदाबाद मुर्दाबाद जिंदाबाद मुर्दाबाद के लिए तऽ हम तऽ आर्थिक रूप से कमजोर छियै ने। तब हम तऽ कहीं जगह पर जेबै तभी हम समस्या के समाधान कऽ सकै छी। समस्या हमरा मालूम है, कैला चूँकि 27 साल से हम एही क्षेत्र में काम केलिए, एही जनकपुर उप महानगर पालिका में धनुषा जिला में ही रहलिए, ओहिसे बाहर नहीं गेलिए। एहिके कारण कहाँ की समस्या है, कहाँ पर की समस्या है, एकर समाधान की है, सब जनितो में आर्थिक कमी के कारण, जगह पर नहीं पहुँचे के कारण, हम अगला बेर में विभिन्न वाचा कैले के कारण भी जकरा जिता देलिए तो वो बुझलकै कि जे हम जो जीता वही सिकंदर, बाकी सब बंदर ही बंदर। तऽ हम नहीं सक्षम भेलिए, तऽ हम जनता के जे सकारले छियै से पूरा करैके लागी लागल जे शायद हम अपने जाके अपने से पूरा करबै। अधिकांश जते गोटे उम्मीदवार सब छथिन अखन या अन्य वर्षमे जे उम्मीदवार सब उम्मीदवारी देने रहथिन, ओहो सब इएह किसिमसँ दावा करैत रहथिन। जे हम अपन पोस्टपर पहुँचब या हम अखन नेतृत्वमे नहि छी, हमरा लग शक्ति नहि अइ, हम जतेक कऽ सकै छी हम कऽ रहल छी, आ जब हम सत्तामे पहुँचब तऽ हम ओहि हिसाबसँ पूरा करब। जनता सङ्गे ओहो सब जे कहै छै बाचा बाचा कऽ के आयल रहथिन। लेकिन खासमे जनकपुर धाम मात्रे नहि कही, देशे भरिमे बहुतो अखनके जनप्रतिनिधि छलथि हँ, हुनका सबसँ बहुतो जनता सब असन्तुष्ट छलखिन हँ। अपने सेहो इएह बात कऽ रहल छियै नहि? बिल्कुल जी। लेकिन जिनका सबके हमसब जिताके गेलियै तऽ इहे बात कहै छी, सिस्टमके गलती। आखिर पार्टीमे हुनकर कते दिनके लगानी, हुनका टिकट कैला कैला कि ओ नाता बादमे पड़लनि, पूँजी बादमे पड़लनि, ताहि दुआरे टिकट मिललै, ताहि दुआरे जितलखिन। तऽ जे पैसा दऽ के टिकट लेतै तऽ ओ कैला जेतै काम करे? ओ अपन पैसा असुलतै कि काम करे जेतै? जे पार्टीके जे कार्यकर्ताके टिकट मिलैके चाही तकरा नहि मिलै छै। ओहिके कारण आइ ई 5 वर्षीय योजना जे खराब भेलैए जीतल, आ चाहे पार्टीके जीत गेल हँ, मेयर उपमेयर लगायत जे भी रहलखिन हँ से जे नहि टेरलखिन हँ, तकर कारण है कि सीट कीन कीन के आयल रहलथिन हँ, आ जे लगानी जकर लगानी रहलै पार्टीमे तकरा सबके नजरअंदाज कयल गेल रहैए, नहि देल गेलैए। तऽ जेकरा जे समाज सेवासँ जुड़ल रहतै, जे मुद्दासँ जुड़ल रहतै, से ने कार्यक्रम मतलब विकासके काम या पार्टीके खराब मतलब पार्टीके नाम बदनाम नहि होय से सोचतै। आ जे किनुआ व्यक्ति रहतै ओ तऽ व्यापारी बनिके हलै ने, तऽ ओ 2 करोड़ खर्चा केलकै तऽ 4 करोड़ कमौलै, तऽ ओ काम कैला करतै? तेहन चीज से अपनेके द्वारा हम सावधान करै छियै जे आइंदा 2 करोड़ में टिकट या 2 लाख में टिकट नहीं बेचू। जे असल पार्टी के कार्यकर्ता है ओकर मूल्यांकन कऽ के दियौ, जे ताकि जैला जितलै है उ व्यापार के अड्डा न बन के समाज के सेवा में विकास में बिल्कुल लगे। एकदम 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 अपने कहलियै जे पार्टी जखन टिकट देबऽके समय अबै छै तऽ एहि किसिमसँ बेईमानी करै छै। अपने अखन जे छै आन्दोलनके बात हुए या अन्य कोनो अधिकारके बात हुए, अपने सबसँ आगू रहै छियै हमेशा। सोसाइटीसँ, समाजसँ, महिलासँ, पीड़ितसँ सब सङ्गे अपने जुड़ल रहै छियै शुरुओसँ। अखनके समयमे जँ यदि अपने मेयर पदपर विजय होबऽके पबै छी तऽ अपने लग विकासक विजन की अइ? की समस्या सब देखलियै खासमे जनकपुरमे? अपनेके तऽ बोधागत हेतै जे किछु समस्या सब हेतै जाहिके एहिसँ पहिलका सरकार समाधान नहि करऽ सकल हेतै, जे अहाँ करऽके जनता सब लग जाकऽ अपन बात रखैत हेबै। की समस्या सब देखलियै जनकपुर धाम? हम शिक्षा माफियाके देखलियै। केहन हिसाबसँ? मतलब शिक्षामे एहन एहन माफिया है जे आइ देखियौ हर हर नागरिकके बच्चा पढ़ैमे असुविधा भऽ रहल है, बोर्डिंग इसकुलके शरण लेबे पड़ि रहल है, काठमाण्डू जाय पड़ै छै, इंडिया जाय पड़ै छै। गुणस्तरीय शिक्षाके कमी भऽ गेलै। कैला तऽ ओहूमे नातावाद, कृपावाद, जातिवाद, पूँजीवाद। स्थानीय सरकार की करतै तऽ फेरो? स्थानीय सरकार एहिमे कैले है ने जे अपन जे हुनकर नाता गोताके आदमी छथिन तऽ ओहि इसकुलमे टीचरमे भर्ना कऽ देले छथिन। कि सामुदायिक विद्यालयमे एगो मतलब अपांग मैत्री शौचालय नहीं है, एगो शौचालय नहीं है, गुणस्तरीय शिक्षक नहीं छै, बच्चा सबके निःशुल्क पढ़ाइ पर है से सबके कमी है। ओकरा बाद जे ई भू मतलब शिक्षा माफियाके मतलब कि बुझली जे ओ शिक्षा माफिया सब अपना अपना आदमीके ओहि जंग टीचरमे भर्ना कऽ के कयले है। इसकुलमे कोनो कोनो इसकुलमे विद्यार्थी 10 गो आ टीचर 20 गो है। इवन ई सब समस्या देख के हमरा लागल जे नहि, शिक्षाके सुधार। स्वास्थ्यमे देखियौ एगो हेल्थ पोस्ट चौकी तऽ है, ई भेलैए, लेकिन ओहि चौकीमे मतलब सुयोग्य डॉक्टर नहीं है, मतलब एगो टीकाकरण के व्यवस्था नहीं है, औजार सब नहीं है, विभिन्न सामग्री नहीं है, स्वास्थ्य सामग्री नहीं है। तो ओहू के लागे या तो अथी प्रादेशिक हॉस्पिटल में जाओ या न तो काठमांडू दरभंगा जाओ। ई सब देख के ओकरा बाद ओतने नहीं, फोहर व्यवस्थापन के बात कहै छी। फोहर सरकार हॉस्पिटल में जे फोहर रहै छै से 35% फोहर एकदम रासायनिक विष रहै छै, जेकि कृषिके लागि एकदम गलत होइ छै। जी। ओकरा पर सबसे पहिले लोकके निगरानी करे पड़लै कि जे हमर सबके कृषिवला क्षेत्र जे हइ से बञ्जर भऽ जेतै, ओहिके कारणसँ। तऽ ओहि फोहरके जाहि कैटेगोरीके फोहर हइ ताहि जंग लऽ जाके ओकरा ताहि जंगके तेहन काम करे पड़लै। फेर ओहि फोहरके मोहर बनाके भी हमसब किछु आदमीके रोजगार दऽ सकै छी कि। तऽ एहन एहन समस्या सर। तकर बाद कहै छी, हमर सबके महिलाके, मधेशके महिलाके शिक्षाके स्तर तनि कम है, लेकिन जब तक शिक्षाके स्तर कम है, ओ अपना पैर पर नहि खड़ा होथिन, तब तक ओ कोनो नेतृत्व, मतलब हुनका मन होतै जे नहि हम ई काम करी, तऽ ओ निर्णय हुनका पतिसँ लेबे पड़तै। आ स्वरोजगारी अपना पैर पर जे खड़ा रहथिन तऽ हुनका ई जे लगतै ने जे ई अच्छा काम है, तऽ ओ करथिन। तऽ महिला सबके स्वरोजगार बनाबऽ लेल अपनेके लग की सब विजन अछि, की अपने तैयारी केने छी? अपने, हम अहाँके ई बात कहि दै छी, तऽ हम जहिया, हम पहिलहुसँ बोलै छी जे और जगहके महिला I A B A M A चाही, लेकिन हमरा मधेशके महिलामे शिक्षाके स्तर जितने है ओही शिक्षा स्तरके बढ़ाबे पड़लै। तऽ ठीक है, 8 क्लास 10 क्लासके महिला सब छथिन, तऽ अरे हमरा सबके घरेलू फूड सब जे है ओकर अथी जे ओकर जे होइ, जनउ बनै, अदौरी बनै, तिलौरी बनै, हमरा सबके अरकोच बनैत रहलैए कि चप्पल बनै छै, कपड़ाके अबीर बनै छै। अगर एकर ट्रेनिंग जे हमसब हर वार्डमे जाके दऽ दी, तऽ ओहिसँ कुछ महिला होथिन सम्पत्तिवला, कुछ होथिन जे बकरी पालन, भैंसी पालनमे जैथिन, कुछ इहो काम कऽ के आर्थिक आर्जन जे होतै आ ओकर व्यवस्थापन जे हम कऽ देबै, बाजार व्यवस्थापन, तऽ शायद कुछ पैसा अतै तऽ ओ अपना बच्चाके अच्छा शिक्षा दे सकै छथिन, अपन स्वास्थ्यके लागी अच्छा इंतजाम कऽ सकै छथिन, अपन तनिका रहन सहन भी निमन बना सकै छथिन, से बात। दोसर बात, जीतल वाला अगलाके हम देखलियै जे अगर नगर पालिकामे रखूके भेलै तऽ खाली अपन नातादार, रिश्तेदार, इहो सबके अंत करैके लागी। समाजमे हमरा साथे सब आदमी, विभिन्न तबकाके लोग जुड़ल है। दलितके हमरा से उतने आशा होतै, मुस्लिमके उतने आशा होतै, जनजातिके उतने आशा होतै और पिछड़ल वर्ग, इवन पिछड़ल वर्ग जते भी होते, युवा, विद्यार्थी, बाल बालिका, सबके हमरा से आशा होते। लेकिन हुनका सबके लागी हम तऽ कुछ नहि कऽ सकलियै। तऽ हम जगह पर पहुँचबै तब ने। नहि करबै तऽ हम अपनेके इहो कहि दी, अगर हम नहि केलियै तब हम एगो आन्दोलनकारीके नाते हम कहै छी, जेना फेसबुक पर लोक सबके मारे गाली गलौज होइ छै, ओही दिन हम कहबै कि नो वोट। हम एहि जंग से राजीनामा दै छी, हमरा से गलती भेल, हम नहि सम्हारे सकली। विभाजी, जखन महिलाके अपने बात शुरुएसँ करैत एलियै, जखन जे आन्दोलनके समय होइ छै तखन महिला सबके नेतृत्वदायी भूमिकामे दै छै, नहि सक्षम कहि कऽ हुनका सबके कोनो एकटा आन्दोलनके जिम्मेवारिए दऽ देल जाइ छै। लेकिन जखन जे लाभ पद देबऽके समय अबै छै या एहने चुनावके समय अबै छै, उम्मीदवारके बनाबऽके विषय जहन उठै छै, तऽ महिला सबके जहन छूटल फूटल कोनो पद बचि जाइ छै या पुरुष वर्ग सबसँ जहन कोनो वर्गमे जहन कोनो बुझाइ छै जे नहि, ई पदपर महिला नहि देबै तऽ विवादित बनि जायब, तहन एकटा विकल्पके रूपमे महिलाके चुनै छै। एहन समयमे अहाँके ई मेयर पदपर उम्मीदवारी देनाइ, जनताके की लगैए अहाँके, जनता कतेक विश्वास करता जे महिला भऽ कऽ घर मात्रे नहि कि ओ जनकपुर धाम उप महानगरपालिकाके सेहो नेतृत्वदायी पदपर बैसि कऽ ओ जनकपुरके चला सकै छथिन, जनकपुर धाम उप महानगरपालिकाके कार्यालय चला सकै छथिन, ओ हुनकर नेतृत्व सफल हेतै, से विश्वास कोना करता, की लगैए अहाँके? एगो बात हम अहाँके कहू, तऽ हम महिला, अब वास्तविकमे नाम तऽ हमर महिला है, लेकिन कोन मधेश आन्दोलनमे अगर ओकर हम नेतृत्व नहि लेले होइए तऽ हमरा पर कैला ने जनता विश्वास करतै? हमरे पर जनताके विश्वास है जे इहे महिला अतै तऽ नहि ककरोसँ डरतै, नहि कोनो गलत काम करतै, ई मुद्दाके साथ रहतै, ई विजनके साथ रहतै। कैला कि एकरा समाजमे फेर जवाब देबे पड़ै छै। जे बात हम अहाँके साथ बजै छी, एकदम कड़ासँ बजै छी, एकर सामना करैके लागी भी हमरा तैयार रहे पड़तै। अगर हम एहन बात देलियै, अगर एहिमे तनिको गलती होतै, तखनी जनता हमरा झोटा पकड़िके पिटतै कि नहि पिटतै? कालो मसो दलतै कि नहि दलतै? जी। तब हम ओहिके लागी हम जे भी बात कैली, ओहि दुआरे जनताके एकदम विश्वास है जे ई विभा ठाकुर ही उप महानगर पालिका चला सकै छै। एहि दुआरेमे सबसे सबल सक्षम उम्मीदवार विभा ठाकुर है। विभा ठाकुर के पास सिर्फ है नहीं कि तऽ एगो पैसा, तऽ कैला तऽ ओ हम सब दिन जिंदाबाद मुर्दाबाद के लिए मधेश आंदोलन के मुद्दा स्थापित करे के लागी, ताहि दुआरे हम पैसा कमा नहीं सकलिए। अपने बेर बेर एकटा बात पर बड जोर देलियै जे पैसा हम आर्थिक रूपसँ महिला कमजोर होइ छै, समग्र महिलेके जोड़ि कऽ अपने कहलियै। जनता तऽ इहो देखै छै ने जे केकरा सङ्गमे विजन छै, के किनका लग सक्षम नेतृत्व करऽके क्षमता छै, सेहो देखै छै ने। किया अपने पैसा पर जोर दऽ रहल छियै? जनता अपनेके व्यवहारसँ, अपनेके योजनासँ अपनेके चुनथिन, किया नहि लगैए अपनेके? अहाँके नहि बुझाइए जे हमरा हम योजना विजन लऽ के एलियै? कोइ अभी एगो चुनावी प्रचारमे देखियौ जे कोइ 80-80 करोड़के गाड़ी पर चढ़ल है, ओकर सबके 20-20 गो गाड़ी चलि रहल है, पर्चा पम्पलेट सब तर छपा रहल है, जेकि बिल्कुल निर्वाचन आयोग के आचार संहिता के विपरीत है। लेकिन विभा ठाकुर ही एगो एहन आदमी है जे घर घर पैदल जाके जा रहल है। कैला तब आखिर हुनका साथे जे आदमी है से कुछ न कुछ लोभ है तो जरूर होती, ताहि दुआरे पैसा के आवश्यकता है। लेकिन जीत ओहि पैसा से नहीं होते, विजन से होते। हम एम की जीत रहल छी। अब जे सब अपन उम्मीद वोट के गलत मतलब बेकार करथिन, हुनका सबसे आग्रह करै छियै जे ओ अपनो वोट आब हमरे दऽ के, और हम एगो महिलाके सम्मान करै छी, जे दलित पिछड़ल जात है ओकर सम्मान करै छी। कैला हम मैले नहि, हम पिछड़ल वर्गमे भी अबै छी, अल्पसंख्यकमे भी अबै छी, तऽ सब आंदोलनके जवाब हमरा से मिलतै। हम जे आइ देलियै यऽ तऽ बुझियौ एहिमे हम दलितके प्रतिनिधित्व करै छी, आवाज उठबै छी, हम महिलाके आवाज उठबै छी, हम पिछड़ल वर्गके आवाज उठबै छी, हम पुरुषो वृद्ध वृद्धाके जे दिक्कत देखै छी ओकरो लागि आवाज उठबै छी। तऽ हम ओना नामसँ तऽ हम महिला छी, लेकिन कामसँ तऽ हम महिला नहि लगै छी। कैला तऽ लोक बुझै छै महिलाके मतलब है खाना, लेकिन समय पड़ै छै तऽ हम खानो बनबै छी, समय पड़ै छै तऽ हम लक्ष्मी बनै छी, आ समय पड़ै छै तऽ हम दुर्गोके रूप लै छी। समय पड़ै छै तऽ जखनी लाठी गोली चलै छै तऽ एगो पुरुषके शरीर पर गोली चलै छै चाहे लाठी चलै छै तऽ हुनका बचाबैके कवचके काम हम सेहो करै छी। तऽ महिलाके अनेक रूप होइ छै। और हमरा एहि जनकपुर उप महानगर पालिकाके लोक बहू या बेटीके रूपमे कभी आयरन लेडी के नाम देलखिन, कभी मधेश के शेरनी कह के नाम देलखिन। तऽ ओ समय आ गेल है जे हमरा ओ सब शक्ति दऽ के, हम ई कहाँ कहै छी जे हम जीत जायब तऽ हम ई भऽ जायब, हमरा शक्ति ओ सब देथुन जे ओहि शक्ति आर्जन कऽ के हम जनताके सेवा करि सकी। हम सब दिन सेवामे रहली, अभियो सेवामे रहब। कैला आब हमरा घर परिवार से बाल बच्चा सब अपना पैर पर खड़ा भऽ गेल है। हमरा आब जनताके सेवा जहिया नहि रहै तहिया तऽ हम जनताके सेवा कैली, आब तऽ हमरा मतलब एकदम बिल्कुल सेवा करैके समय आ गेल है। दोसर बात, ई पोस्ट एहन है जे सुखके पोस्ट नहि छै, ई तऽ हम जते सेवा करबै तते निमन होतै। एकदम। अपने घर दैलोके क्रममे घर घर जाइत हेबै, बहुत ठाउँ पर गेल हेबै, खासमे दलित पहिनहुसँ पछाड़ी पारल गेल छथिन, हुनकर सबके समस्या की देखलियै अपने? दलितके समस्या तऽ अभी बिल्कुल है। हुनका सबके एगो जे दलित सदस्य जे देल गेल है से तऽ कते वार्डमे मिललैए नहि, कते वार्डमे दलितके नाम पर दोसर महिलाके नाम के निर्वाचन आयोगमे भरल है। और दलितके तऽ शिक्षा से लेके पढ़ाई से मतलब शिक्षा से लेके खान पियन रहन सहन सबके दिक्कत है। ताहि दुआरे मतलब अभी हम जे निकललियै घर दौलमे तऽ हमरा कोनो जगह एहन नहि लागल, तनिका रंग रोहन देख लेलियै नया जी, और हमरा कोनो बदलाव नहि लागल, कोनो मतलब दीर्घकालीन योजना से जे बनल रहितै जे आब 20 सालमे ई काम नहि होइतै, तेहन हमरा एको गो योजना नहि लागल जी। एतऽ अपने बेर बेर फोहर महिलाके बात सेहो उठेलियै, नाला व्यवस्थापनके लेल सेहो बहुत समस्या देखल जाइ छै। प्रत्येक वर्ष जहन जे बरसातके महिना शुरू होइ छै या 2 दिन पहिने पानि पड़ल छलैए घर घरमे पानि पैसाके अवस्था चलि अबै छै। बहुतो एहन वार्ड सब छै, ओहिठमनके वार्डवासी सब बहुत समस्यामे रहै छथिन। 15 दिन 20-20 दिन ओसब पानि हेल हेल कऽ घर जाइके लेल या ऑफिस जाइके लेल ओसब बाध्य रहै छथिन। ओहिके लेल अपने किछु योजना बनेने छी कि नहि? बिल्कुल, हम 30 गतेके चुनाव है जी। 2 3 4 गते तक सब फाइनल भऽ जेतै। ओकरा बाद प्रथम बैठक से ही हम समितिके गठन कऽ के जे ई पानी कैला विपद व्यवस्थापन से पहला ही सतर्क रहेके चाही ने, ओहि दुआरे ई पहला ही ओही समयमे समिति गठन कऽ के ई पानीके व्यवस्थापन केना होइ जे ताकि नाला साफ कऽ के होतै, चाहे ओकर कहीं तत्काल अभी तऽ लैंडफिल साइडमे टाइम लगतै, कुछ टाइम लगतै जबै, तकरा बाद केना की अबै छै, तत्काल पानीसँ केना राहत होइ जे घरमे जाहि पानीमे हमहूँ पड़ल छी तकर तुरन्त की होतै से सब हमसब बैठके अथी एहि सबके विज्ञ सबके बोलाके, सलाहकार सबके बोलाके, राय विचारके लऽ के सबसे पहिला काम हमर उहे रहतै। जी विभाजी, आब हमसब कार्यक्रम चुनावी प्रसङ्गके अन्त दिस आबि चुकल छी। अन्तिममे पुनःसँ हम अपनेसँ एकटा प्रश्न करऽ चाहब, जँ अपने घर दैलोमे जाइ छियै तऽ अपनेके जे जनता सबसँ भेँट घाट होइत हैत, हुनकर सबके अपेक्षा की रहै छै आ जब वोट मङ्गै छियै तऽ हुनकर सबके प्रतिक्रिया की रहै छै अहाँ प्रति? देखियौ, सकारात्मक भी आ नकारात्मक भी। जी। सकारात्मक रूपमे ई अबै छै जे सब बेर सबके जितैली तऽ कहियो कोइ काम नहि कयलक, सब राजा से राजा बनि गेल, आयल प्रजा बनि के आ बनि गेल राजा। लेकिन एक बेर महिलाके चांस देल जाय जे शायद महिला निम्मन कऽ सकै, बादमे फेर देखल जेतै, लेकिन एमकी महिलाके देल जाय। हमरा बुझाइए महिला अगर कोनो घर बढ़िआँ होइ छै, कोनो परिवार बढ़िआँ रहै छै, ओहिमे एगो अहम भाग महिलोके होइ छै। गाड़ीके 2 गो पहिया होइ छै जाहिमे पुरुष महिला जाले मिलके काम नहि करै छै तब तक बढ़िआँसँ नहि चलै छै। तेहने अगर जनकपुर उप महानगरपालिकामे एमकी महिला मेयर अबै छथिन तऽ शायद भ्रष्टाचारके सबसे पहिले अन्त होतै, शिक्षाके शुरुआत होतै, स्वास्थ्यके शुरुआत होतै, सीताके राज्य जकरा कहै छै, सीताके जनकपुर जकरा कहै छै, तऽ 12 बजे रातिमे लोक मतलब एकदम बिना डर भयसँ घुमि सकै छै। जेना पहिलेके जनकपुर रहै तेहन जनकपुर भऽ सकै छै, तेहन ओसब प्रतिक्रिया दै छै। एकदम। तऽ देखलहुँ श्रोता अपने सब, ई छलथि हे तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीके दिससँ जनकपुर धाम उप महानगरपालिकाके मेयर पदक उम्मीदवार विभा ठाकुर जी, जे ई अपन घर दैलोके क्रममे जे हुनका सङ्गे जनताके की अपेक्षा रहै छै, सङ्ग सङ्गे जे हिनकर यदि ई जीत जाइ छथि तऽ हिनकर भावी योजना सब की छै, जनकपुर धामके सुन्दर स्वच्छ वातावरण बनेबाक लेल हिनकर योजना सब की छै, से हमसब कार्यक्रम चुनावी प्रसङ्गके माध्यमसँ देखेलहुँ अपने सबके। विभाजी, अपने अपन अमूल्य समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।